ये छोटकी। हाँ। ये देवरानी, ये अहाँ के अंगना में झाड़ा फिरे लए एलहुँ हँ, मतलब कते महकै छै से तब दुनिया के मच्छर काटैया आ दुनिया के जे छै से महकैया। अहूँ ये के अंगना में तऽ काटे रहे। ललमुनिया दीदी। हाँ ये कनिया। ऐ दीदी। हाँ। तब महकैया तऽ की आप अहाँ के आइये। मुँह महकैया? हमरा अंगना में देखलियै रहे, काल्हि गेल रहियै तऽ अरे हमरो अंगना अहाँ काल्हि आयल रहियै झाड़ा फिरे लए, नहि तऽ उ अहाँ तऽ कतऽ अहाँके महकै छै। अंगना तऽ अहाँके अंगना आ हमरा अंगना में जे अहाँ दुनू टा एलियै परसू, हगै लए, परसू, हाँ। परसू ऐ खिना। सेंट में की अहाँ सब सेंट मुँह में सेंट मारै छियै? हाय उ बात नहि कहै छियै, मच्छर काटे रहै एकोटा आ आ घुसकी अहाँके अंगना में किया एते काटैया उ मच्छर? जंगल झाड़ छै, गाछी ताछी छै ने पिछुआ। गै माय, ललमुनिया दीदी। अहाँ ये खैयै, कनिया। की खेलियै एते महकैया? ई धर की खैबै, जएह खाना बनै छै सएह नहि खेलियै ये। लेकिन उ सब बात एगो बात कहलहुँ कि बाप रे बाप, अलग अलग जे खेत पथार में जाइए तऽ पेट नहि साफ होइ छलै, लगा कि पेट में छेबे कर। आ जहिया से ई तीनू दियादनी विचारि लेलियै जे एक दिन हमरा अंगना में आबू झाड़ा फिरा हम आ एक दिन ओकरा अंगना में, तऽ बुझियौ खुलास्ता होइ छै। ओहि दिन से बड़ मजा आबै छै हगै में, एक दिन हाँ, ओकरा ये। अंगना में, एक दिन हमरा अंगना में, एक दिन अहाँके अंगना में। हाँ। लेकिन नीक से हगै छियै आ नीक से खैबो करै हाँ छियै। कहलहुँ कि आ उ बाथरूम में छी छी छी, हमरा बाथरूम में ने ये एकदम से भरि गेलै रह, जइए ने झाड़ा फिरऽ तऽ निचलका हगरा ऊपर आबै। छी बाप रे बाप, पिलुओ फड़ि गेल हन। हइये एकदम से कहलहुँ हमरा तऽ शुरुए से की कहै छै से बाध बन झड़ा फिरे के आदत छै। ओ तऽ अहाँ आदत लगा देलियै कि एना करबै तब झड़ा हैत। हम अहाँके बोललहुँ कि हमरा झड़ा नहि छै, तऽ अहाँ कहलियै एना करू तब। आब होइए ने तीनू गोटा बढ़िआँ। देखियौ यै, तऽ होइ छै। तीनू गोटा पड़ोसिन के छियै पुतहु तै सखी, लेकिन तीनू तऽ दियादनीये भेलियै। लेकिन अहाँ अहाँ आइडिया सब जे देलियै ने, हाँ। बड़ नीक देलियै। देखियौ, अहाँके परसू अहाँके अंगनामे झाड़ा फेलहुँ तऽ अहाँके घरवला साफ कऽ देलक। काल्हि हमरा अंगनामे रहलै तऽ हमर घरवला साफ केलकै। आइ जे छै से हेग रहल छै छोटकी के अंगनामे की देवरानी, तऽ देवर जी साफ करतै। देवर आइये छै कतऽ तऽ- देवर जी गेलखिन हँ? गेलै रऽ चौक पर आब। हे, हाँ, सब मरद के नहि बुझू साफ कर देतै। हमरा तऽ बहुते प्यार करै छै तऽ हमर घरवला साफ कर देलकै, लेकिन की पता एकर घरवला साफ करत कि नहि ठीक छै। करत। हमर घरवला बड़ी गोसहा छै ये। हाय, नहीं तऽ जल्दी जल्दी हक जल्दी जल्दी भागि जायब अगना बस ये से। जल्दी नहि होइ छै, बस हमरा कनि तऽ आउ। लागैए भए गेल झड़ा फिरल। भए गेल। हँ। एना सुनू ने की कहीं माय गै माय, एते छेड़ देलियै हमर कतना आ गई माय, हमर कनि कठगरे भेलैया। देखियौ गे माय गे, कते महकै छै, उठियौ तऽ अहाँ ये। देखियौ बाप रे तऽ, ए, बाप। हमर खुशबू दै छै लेकिन ओना से बड़ भभक एते आबै छै। भभकै छै। हाय छोटकी ये, की खेलियै अहाँ? ये अहाँके तऽ खुद्दी के छेड़की भऽ गेल ये। आइ कथी खेलियै? खुद्दी के रोटी। बाप रे। अथी बैगन ये, में अहाँ सुनहै लए की लागलियै ये? बा केहन अहाँ छियै ये? एकर गुमा कहै छै। हमे ने हमे हमे अथी खेलियै रहए। कथी? दालि घुसरी। अगै माय गै माय, ए छोटकियो के नीके महकै छै लेकिन जाउ ये, एकर गुमा केहन अहाँ कहै छै। छियै? हमरा लागैया अहाँ मुरै तुरै खेलियै। अहाँके तऽ अहीँके लगैया मुरइ नहाइत नहि महकै। ये, हम पिज्जा खेलियै, पिज्जा जकाँ महकै छै। कहलहुँ कि अहाँ कहै छियै पिज्जा, केकरा कहै छियै पिज्जा? गै माय, पिज्जा अहाँ नहि खेलियै? नहि, हम नहि एकरा देखलहुँ। खिया दियौ आ कहियो। जाउ जाउ पीजिए। देखियौ। आँय, कथी कहै छियै? छी बाप रे बाप, ई तऽ आओर मोगी लगै छै सठिया गेलै। एना सुनू ने। आँय? पिज्जा नहि खुशबू खेलियै दै कहियो? छै पिज्जा, पिज्जा हमरा आरके पिज्जा? पिज्जा खेलियै तऽ पिज्जा जकाँ। हँ। रुकू ने, अहाँ सब ओने ताकू ने। कथी लए? ओने ताकियौ ने। अच्छा दियौ। देखै छियै ने। बाप रे बाप, ई जब पिज्जा खेलकै हन तऽ केहन पिज्जा लगै छै, तऽ पिज्जा नहि तऽ हेतै ये। ये, लेकिन छी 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 छी, ए ये नाक में लागल ये। गई माय गई माय, ई की करै रहियै? ये हम कहलियै अहाँ पिज्जा केकरा कहै छै, तऽ उएह कहलियै जे अगर नीक हेतै ने तऽ कनि जी लऽ कऽ देखतियै चाटि कऽ। छी, केहन छियै गई माय छोटकी ये? कहलियै पिज्जा खेलियै तऽ हमर गुह के चाटै रे। नहि, हम नहि कहियो जानने रहियै हे, केकरा नहि कहै छै। कहियो खेलियै तऽ चाटि लिअ ने, शौक मिटा जायत। भक, अहाँ कहलहुँ कि आब जाइ छी के पानि लाउ ने, धो लै छियै तऽ अहाँके अपना घरवला के कहबै जे हे रुकू ने, अहाँ रहै छी तऽ नीक लागै छै। ऐ पानि छुओ नहि कर, पानिओ ने अहाँ लए कऽ रखने छी। आँय? अहाँके एगो बात हम एहि दुआरे ने झिकालहुँ से नहि बुझलियै। बढ़िआँ लागल ने एकरा अङ्गनामे हगैमे? हँ, बड़ नीक लागल। कहलियै कि की? एगो बात कहै छी, जब पिज्जा जे जहिया खरीदबै हाँ। आ तहिया झाड़ा फिरे लए अयबै हाँ। तऽ छोटकी अङ्गनामे नहि अयबै झाड़ा फिरे लए तब आ कतऽ नहि अहाँ जेबै? अपना अङ्गनामे झाड़ा फिरब, हमरा अङ्गनामे अहाँ चुप्पे चाप अकेले आम झाड़ा फिरे लए। गई माय के की हाँ। बतबू। हाँ। मतलब कि हम पिज्जा जाहि दिना खैबै ओहि दिना अहाँके अङ्गनामे हगै लए एबै। असगरे असगरे। बात कथी छियै ये? ओही दिन बतायब, लेकिन अखन अहाँके की कहूँ, दूर जाउ। कहलहुँ की की? देवर जी तऽ अखन नहि आयल हन, आब हम जाइ छियै, कहबै अहाँके। रुकू ने 10 मिनट, अहाँ रहै छी, बातचीत करै छी, नीक एना लागै सुनू छै। ने, है ना, सुनू ने, की? अहाँके अङ्गनामे तऽ बड़ नीक लागल हगैमे, बुझलियै? झूठ बोलै रहियै, मच्छर काटै छै तऽ। नहि, कनी मनी मच्छर काटै रहै, हाँ। लेकिन की कहै छै, ऐल फैलमे नीकसँ एकदम खुलस्तामे हगलहुँ, बड़ मजा अयलहुँ। आब जाइ छु कनिया, पैंछुआ तैंछुआ नहि हेतै ने, करब आ जा हमसब चलि जाइ छियै, कहबै की जे हमरा जे पेटके अथी रहै तऽ एकटा दुइटा तीनटा तीनू हमही झाड़ा फिरलियै। ये माय गे माय, हम अपन घर वाला की कहबै? तीनू हमही झाड़ा फिरलियै। हँ। है, हमरा आरके नाम नहि कहब। हम अपना आरके घरवला के नहि कहै छी जे ललमुनिया दीदी एलै रह, छोटकी नहि एलै रह, बजबै, हगै लए, नहि बजबै, नहि सब मैया के कहै मैया। छियै। अहाँके घर वाला, अहाँके भैया जे छै ओ तऽ अचानक बार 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 मुँह ताकैत रहै छै। ओ तऽ अच्छा अलै ने, झूठ बोलै छी अहाँ। सुनू ने, ओ तऽ अपना झाड़ा फिरै छलै तऽ अचानक आबि गेल। हमर हमर हगला केहन खुशबू दै छै, लेकिन ई बड्ड महकै छै। एते छोटकी हगला ये, महकै छै, दूर जाउ। नहिये दालि घुसरी खेलियै रहै तें ना। दालि घुसरी के बाप रे, दालि उ जे घुसरी दालि के भरि भरि के दै छै, दालि फुट दालि सुग्गा कहै छै। हाँ। नहि, सब चीज दऽ कऽ घुसारि कऽ छोटकी खेलियै। ये, अहाँ जे एते पातर हो गेलियै पानि छुर्रा जकाँ, अहाँके अथी पेट पेट मे सुलेशन उखड़ि गेल? कहलहुँ खुद्दी के रोटी खेलियै, बैगन के चटनी। खुद्दी के खेलखिन ने, जेना मरचाइ। फुर फुर निकलि गेलै नहि? मरचाइ ज्यादा खा लेलियै रहै। अगर मैं एना मे तऽ पेट अहाँके अथी भए जाइ जाइत। छी, ठीक छै, बाय। चलि जेबै। जाइ छी, बुझलियै? आ आपसँ हे रुकू ने, नहि नहि। हमरा अङ्गना हगै लए अयबै ने हाँ। तऽ नीक चीज खाए के आयब। अच्छा। हाँ, ठीके छै। लेकिन अहाँ जे छै से जरा ही आब कहियो नहि खेती बाड़ी में जाकऽ हगै छै ने बाथरूम में। अहिना एक दिन हमरा अंगना में अहाँ आयब आ एक दिन अहाँ अंगना में हम जायब, फेर तेसर दिन हिनका अंगना में आयब। अच्छा, ठीके एना कऽ कऽ, छै। ठीक छै, बाय। एक दिना ने अहाँके घर में देख कऽ देखतियै केहन लागै छै। तऽ पहिले अपन घर में देबै हगै लए। अच्छा ठीक छै, सुनू ने, हमर घर- हमरा घर में पहिले हगम, हाँ। ओहिके बाद दोसर दिन हिनका घर में आ तेसर दिन अहाँके घर। अच्छा ठीके छै। ठीक छै, चलू। काल्हि से हमे कते हगबै जानै छियै? हम अपन घर में, हाँ। हमे जतऽ सुतै छियै, हाँ। ओ खटिया तर में हगबै। ई आ हमे कतऽ हगबै से पता यऽ? हमर ससुर जे जतऽ रहै छै ओहि चौकी तर में। तब हमर हमर जे उ कहबै बुढ़बा अगर कुछो महकतै तऽ कहबै बुढ़बा के पेट ओनाही रहै आ छै ना खराब सुनियौ हो ने, गेलै। हमे कतऽ हगायब? हँ। सबके नीचामे के अथी एगो के बट्टा धए देब न तऽ पोलोथीन, ओहिमे के हगा देब, बुझलियै? हँ। पोलोथीन में? हँ। ठीक छै, अहाँ अंगना जाम जेना झड़ा फिराउ। नहि, तब ई कठौत में हगायब तऽ हम लोहिया में हगायब। अच्छा चलू ने, अहाँ करबै तऽ हम अहाँ भात डेकचीमे। हम भात वाला डेकचीमे हँ, हगा देब। चलू चलू चलू। मुर्गिया हमरा तरवा बना दे बढ़िया से। मुर्गिया गे, कोना गेलियै? की कहै छियै? अरे, तरवा खाइके बड़े मन करै छै, बुझलियै? तरुआ? हँ, ठकना के माय उधर खाना बड़ नीक लागलै। एकरा बढ़िआँ से बनबू तऽ बढ़िआँ से बेसन घोरि के आ मसाला आर दए कऽ बढ़िआँ से बनेबै, बुझलियै ने? बेसन छै कहाँ? बेसन नहि छै? अहाँ। आ लाबलियै ने, से की भेल बेसन? अहाँ फेको दै छियै ने, ग्राम फेकने रहियै, कोनो गारंटी अहाँके? अच्छा ठीके छै। ठीके छै। कोना गेलियै ये? ई बेसन घोरि कऽ हरा देलकै मुखिया। कहै छै बेसन छै कहाँ? ओहो दिन तेँ हरायल रहै। कोन आयल अभी तीन ठिन हरा देलकै। हमरा सभके कोन दुश्मनी छै? अगर पुट्ठा ससारि दै छियै। कोना गेलियै? की? तू कहैत रहै छी बेसन नहि छै घरमे, ई हरा हरबैत रहै छी। एहिसँ पहिनो हरेने छी। एना किया हरबै छी? एके ठिन हरेबी कि चारि ठिन हरा दै छी? हैं? करिए हमरा समझ की करिए हम? नहि लागै छै। एकरा उठा नन, बर्तन उठा नन, हमही उठा दै छियौ। आ तरवा काटि कऽ बढ़िआँसँ ओहिमे झोलि कऽ लगा कऽ तब ते तरवा बना कऽ देखबै। ननिया बर्तन, ननिया बर्तन घोरि घोरि कऽ फेकने गेल। नहि जे मारै छियौ, मन थोड़े बनतै यार। करे तोरा कमबे तोरा तब ने लइयो उठेबै। हँ, लोहिया उठा दियौ ने। ये माय गे माय, जे हगला माय। हमर घर वाला उठबै छै लोहिया में, की करिए? एहन कहै छी बेसनके नहि बर्बाद करै लए, बेसन घोरि घोरि बर्बाद करै।